हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत टेस्टी और हेल्दी हम सिंघाड़ा आटाके लड्डूके रेसिपी लऽ कऽ एलहुँ, जे बच्चा बड़ सबके बहुत पसन्द छै और बहुत ही टेस्टी बनै छै। एकरा महीनो तक स्टोर कऽ कऽ राखि कऽ खा सकै छियै। और चलू दोस्तों, हम बना कऽ देखबै छी। बहुत ही सिंपल तरीकासँ बनायब। एतऽ हम एक कटोरी लेने छियै सिंघाड़ाके आटा, जे पानी फल सिंघाड़ा जे होइ छै तकरा सुखा कऽ एकरा आटा तैयार होइ छै, जे फलहारीके तौरपर उपयोग होइ छै, जेना पर्व त्योहारमे या जब मन तब बना सकै छी। एकरा हम पहिले की करबै, चालि लेबै, किएक तऽ एहिमे जे रहतै गुठली उठली ओ बढ़िआँ जकाँ निकलि जेतै। आओर एकदम आटा जे छै एकदम बहुत महीन रहै छै। आओर खासकर फलाहारी व्रत त्योहारमे तऽ बनबे करै छै, लेकिन जब मन तब बना सकै छी, किएक तऽ बहुत हेल्दी होइ छै। एहिमे नॉर्मल पानि दऽ कऽ एकरा हम घोल बना कऽ तैयार कऽ लेबै। आओर एक साथ ज्यादा पानि नहि देबै, धीरे धीरे पानि दऽ कऽ एकरा घोल बनेबै, यानि पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेबै। देखियौ, आ धीरे धीरे देबै पानि, जाहिसँ कि एहिमे लंग्स गुठली आओर नहि रहतै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब आओर लाइक जरूर करब आओर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब अगर सब्सक्राइब नहि केने छी। दोस्तों देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम पतला घोल बना कऽ तैयार कऽ लेबै। एहिके बाद एहिमे अहाँ ढाँकि कऽ हम लगभग 10सँ 15 मिनट तक छोड़ि देबै, जाहिसँ कि हल्का फुलि जेतै। आ देखियौ, हल्का गाढ़ा भऽ गेलै, मतलब एकरा हम घोल कनि पतला बनौने रहियै। आओर एतऽ हम लोहिया चढ़ा देने छियै गैसपर आ लोहियामे घी दऽ देलियै। घी या रिफाइन तेल, कोइ भी तेल लऽ कऽ लऽ सकै छी, लेकिन सरसो तेल छोड़ि कऽ। एना हम झझरी लेने छियै, एहिमे हल्का हम तेल लगा कऽ पोछि लेबै बढ़िआँ जकाँ। आओर एना तेल जे छै सेहो गरम भऽ गेल छै। एहिपर हम एक कलछुल घोल लेबै सिंघाड़ा आटाके आओर एहिमे हम बुन्दिया बनेबै। आओर देखियौ, कते नीक बुन्दिया बनि रहल छै। आओर बहुत कम समयमे ई लड्डू बनि कऽ तैयार होइ छै। आओर देखियौ, एकदम कलर रङ्ग चेंज भऽ गेलै अखन बुनियाके। देखियौ, एनाहिए कऽ आ गैसके ताव जे छै से धीमी कऽ देबै छानला बाद। आओर देखियौ, कलर जे छै रङ्ग एकदम डार्क भऽ गेलै भूरा। तऽ एकरा हम जतेक बुनिया छै सब बुनियाके निकालि लेबै। देखियौ, एहिके बाद हम बुनिया नहि बनेबै, बस एके बेर हम बुनिया बनेलियै एक बैचमे आ एकरा राखि देलियै जाहिसँ कि निकलतै। आब एना हम पुआ जकाँ छानि लेबै, एक एक कऽ कऽ दऽ देबै। आओर पुआ जकाँ जे बनौने छियै से छोट नमहर जेना होइए लऽ सकै छियै। एतऽ हम ज्यादा नमहर नहि देलियै, बस छोटे साइजसँ बनौने छियै। एना बुन्दियावलामे सँ तेल यानि घी निकलि गेलै तऽ एकरा फैला देलियै ठण्डा होइके लेल। आओर एना जे हम पुआ जे बनौने छियै आओर एकरा हम हल्का ब्राउन जे हेतै, अखन नहि भेलै रङ्ग, कनि डार्क हल्का हेतै गहराके रङ्ग, तब एकरा हम पलटि लेबै, किएक तऽ ई बढ़िआँ जकाँ तलैके छै। देखियौ, इहो तलैमे लगभग 4सँ 5 मिनट लागि जाइ छै, किएक तऽ एकरा हम मीडियम टू लोए पर हम एकरा तलि रहल छियै। आओर देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम तलि लेलियै आ एकरा नीक कऽ राखि देलियै, जाहिसँ तेल जे रहतै एक्स्ट्रा निकलि जेतै। आओर देखियौ, एनाहिए कऽ कऽ निकालि लेलियै। एहिके बाद एनाहिए कऽ कऽ हम दोसरो बैच निकालि कऽ राखि लेलियै एहिमे। आओर एकरा हम ठण्डा होइके लेल किछु देर छोड़ि देबै, किएक तऽ एखन गरम छै, ओहि दुआरे ठण्डा होइके लेल छोड़ि देलियै। तब तक एना हम लेलियै जे मिक्सी जार आओर एना हम लेने छी धागावाली मिश्री, जे पेटके ठण्डा रखै छै। व्रत त्योहारमे तऽ बनबे करै छै। आओर एतऽ हम लेने छियै धागावाली मिश्री 2 कप। 1 कप हम देने रहियै एना पानी फल सिंघाड़ाके आटा, तऽ एतऽ हम 2 कप लेलियै मिश्री, जाहिसँ कि मीठ रहतै। आओर दोस्तों, मिश्रीके स्थान पर गुड़ो लऽ सकै छी या चिन्नियो लऽ सकै छी या। आओर देखियौ, एना मिश्री बढ़िआँ जकाँ पिसा गेलै। धागा पहिलिए निकालि लेने रहियै। आओर एना हम लऽ लेलियै बादाम आओर लऽ लेलियै काजू आओर ई खसखस, यानि पोस्तो दाना होइए ओ। आओर एहिमे लऽ लेलियै इलायची 2-3 गो। इलायचीके छिलका हटा कऽ बीज लऽ लेलियै आ ने 1 कपके बराबर मखाना लऽ लेलियै। एहि सबसँ बहुत शरीरमे ताकत मिलै छै, ओहि दुआरे व्रत त्योहारमे जरूरी छै। आओर जब मन तब, किएक तऽ बच्चा आओर कमजोर या नमहर लोग जे कमजोरी जिनका छनि तऽ ओ एहि तरहके लड्डू बना कऽ खा सकै छथिन। आओर देखियौ एकरा दरदरा पीस लेलियै आओर तैयार भऽ गेलै। आब एना जे छै पुआ जे बनौने रहियै हम अथीके, ई पानी फल सिंघाड़ा आटाके, ओकरा हम तोड़लियै देखियौ, आओर एकरा हम मिक्सी जारमे डालि देबै, तोड़ि कऽ देबै, किएक तऽ पीसैमे आसानी हेतै। तऽ एकरा ठण्डा भऽ गेल छै, एकरा छोट छोट पीसमे तोड़ि लेबै देखियौ। आओर ई लड्डू जे छै ने से बहुत ही कम समयमे झटपट बनि कऽ तैयार होइ छै, किएक तऽ जादा देर बुन्दिया छानैके जरूरत नहि पड़ै छै। आओर एना परातमे लेलियै आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ हम पीस लेलियै रुकि रुकि कऽ। आ देखियौ कते नीक पिसा गेलै आ बहुत ही मुलायम भऽ गेलै, ई छुएमे एकदम मुलायम छै। आब एकरो हम परातमे दऽ देबै। आ एना हम मिश्री पाउडर पहिलैए दऽ देने छियै आओर एकरा बढ़िआँ जकाँ मिलेबै देखियौ, आओर बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ जेतै। एहिके बाद एहिमे जे हम ड्राइ फ्रूट जे रहै काजू बादामवला, एहिमे किशमिशो इच्छा यऽ तऽ दऽ सकै छी, आओर ड्राइ फ्रूट्स जे इच्छा यऽ दऽ सकै छी। हम एतऽ तऽ सिर्फ काजू बादाम देलियै आ मखाना, जेकि शरीरके फायदा करै छै आओर मिश्रीसँ पेटके ठण्डा पहुँचबै छै। आओर एतऽ बुन्दिया जे हम छानने रहियै कनि, ओ दऽ देलियै एकरा। बुन्दियावलाके हम पिसलियै नहि, एकरा हम एनाहिए मिला देबै एहिमे आ बढ़िआँ जकाँ मिक्स करबै, किएक तऽ मिलबैत मिलबैत अपने आप जे मिश्री जे छै, मिश्रीके पाउडर के मे सँ पानि जकाँ छूटऽ लगतै। आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ मिलेलियै। आओर एहिमे दोस्तो हल्का हम घी दऽ देलियै, गरम घी दऽ देलियै। आओर घी देनेसँ ने बहुत ही टेस्टी बनै छै। ओना छाननियो छलियै घीएमे, आ घी हम इएह दुआरे दऽ देलियै गरम जाहिसँ कि एहिमे जल्दी लड्डू बनि कऽ तैयार भऽ जेतै। आओर जेना मिश्रीके पाउडर जे देने रहियै ओ मिलबैत मिलबैत कनि टाइम लागि जाइ छै, आ अगर एहिमे गरम कऽ कऽ घी दऽ देलियै तऽ आओर जल्दी बनि कऽ तैयार भऽ जेतै। आओर बढ़िआँ जकाँ एकरा मिक्स कऽ देबै। आओर दोस्तो अगर लड्डू नहि बनैए तऽ एहिमे दूधके छींटा दऽ कऽ, हल्का ठण्डा दूधके छींटो दऽ कऽ बना सकै छी, लेकिन एतऽ हम दूधके छींटा नहि दऽ कऽ एतऽ हम गरम कऽ कऽ घी दऽ देलियै, जाहिसँ कि एकरा जे लड्डू जे यऽ महीनो तक एकरा स्टोर कऽ कऽ राखि कऽ खा सकै छी। बहुत ही हेल्दी होइ छै आओर टेस्टी होइ छै। आओर ई जे हम पानी फल सिंघाड़ा आटाके जे लड्डू बनेलियै, एहिमे पानी फल सिंघाड़ा आटाके स्वादो नहि पता चलै छै। जे कतेक गोटाके होइ छै ने स्वादके चलते बढ़िआँ नहि लगै छै, लेकिन बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आओर हेल्दी होइ छै। व्रत त्योहारमे तऽ बनबे करै छै खास कऽ कऽ, लेकिन ई जे लड्डू यऽ जब मन तब बना कऽ खा सकै छी, स्टोर कऽ कऽ राखि सकै छी, बच्चा नमहर सबके खिला सकै छी। बहुत ही टेस्टी, हेल्दी आओर कम समयमे लड्डू बनि कऽ तैयार भऽ गेलै। और दोस्तों लाइक शेयर कमेंट जरूर करब। चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी दोस्तों तो प्लीज चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेब। फेरो हम अगिला वीडियो में नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you.